समस्त दर्शक और श्रोता लोकनि में हम एस पी सिंहक सादर नमस्कार, प्रणाम, सादर नमन। आजुक वीडियो में हम एकटा अपन गाम से जुड़ल कविता लऽ के एलहुँ हेँ, जाहिके शीर्षक यऽ फुलकाहा। अपन गामक नाम फुलकाहा। और ई कविता वाचन से पूर्व हम सब गोटेसँ आग्रह करऽ चाहब जे एहि वीडियोके लाइक, कमेंट और शेयर करी, तहिना और एहि चैनलके सब्सक्राइब करी। बस यह आग्रह के संग हम ये आजुक कविता शुरू करऽ जा रहल छी। और ताहिसँ पूर्व आ सब गोटेसँ इहो निवेदन करऽ चाहब, हमर ई अर्जी जँ कविताक कोनो पंक्ति, कोनो शब्द विशेष आ कतै कोनो स्थान विशेषसँ कि कोनो घटनाक्रमसँ, घटनाचक्रसँ आ यदि मेल खाए तहन अन्यथा नहि लेबै। ई निवेदनके साथ, ई विनती प्रार्थनाक साथ आब शुरू करऽ जा रहल छी जे कविता एहि प्रकारे अछि। यैह थिक हमर विचित्र गाम फुलकाहा, यैह थिक हमर विचित्र गाम फुलकाहा, एहिठाम भेटत अक्सर लोक बिकठाहा। यैह थिक हमर विचित्र गाम फुलकाहा, एहिठाम भेटत अक्सर लोक बिकठाहा। यथार्थ गौण एतऽ झूठ फूसक व्यापकता, यथार्थ गौण एतऽ झूठ फूसक व्यापकता, मनुख अछि मुदा, मनुख अछि मुदा नहि अछि कहीं मानवता। बलगरक चलती निर्बल रहतिये दबल, बलगरक चलती निर्बल रहतिये दबल, धनक पाछा लोक राति बिराति रहैये जगल। डेगे डेग सदैव, डेगे डेग सदैव हरान करतिये उकठाहा, यैह थिक हमर विचित्र गाम फुलकाहा। गाम गाम बनल, आब दोसर गामसँ सेहो तुलना करी। गाम गाम बनल 5-10 निकास रूपी बाट, गाम गाम बनल 5-10 निकास रूपी बाट, ऐलानियो बाटमे एतऽ लागल रहतिये टाट। मुँह दुबरा कऽ एतऽ मिलत नहि कदापि इंसाफ, मुँह दुबरा कऽ एतऽ मिलत नहि कदापि इंसाफ, कलगरहा के सब अपराध होइत अछि माफ। कारण थिक एकर, कारण थिक एकर बेसी लोक ये पढ़ल मूर्खाहा, यैह थिक हमर विचित्र गाम फुलकाहा। धर्मक खेल में वैष्णव हो छथि बड़ पाखंडी, धर्मक खोल में वैष्णव हो छथि बड़ पाखंडी, धर्मक खोल में वैष्णव हो छथि बड़ पाखंडी, स्वर्गक टिकट ल, स्वर्ग स्वर्गक टिकट ल बनि जाइत अछि ओ बिटंडी। असनगर उपाय, वाह रे वाह, असनगर उपाय सगरो छै सब पाप कटेबाक, असनगर उपाय सगरो छै सब पाप कटेबाक, देखौआ किछु कऽ कऽ, देखौआ किछु कऽ कऽ ढेरी ढकिया धर्म कमेबाक। वैष्णव हे जका, आब दोसरो बड़की कम हेता, वैष्णव हे जका उन्माद भरल छथि सखठाहा, यैह थिक हमर विचित्र गाम फुलकाहा, यैह थिक हमर विचित्र गाम फुलकाहा। बाट घाट निकास नहि कोनो खास तेहन जरूरी, बाट घाट निकास नहि कोनो खास तेहन जरूरी, डाह केकरो लेल, डाह केकरो लेल, केकरो लेल भेल मजबूरी। डर अछि कहीं, डर अछि कहीं गाम बस्ती विस्तार ने भऽ जाय, डर अछि कहीं गाम बस्ती विस्तार ने भऽ जाय, फलाँ फलाँ के सेहो, फलाँ फलाँ के सेहो जमीनक दाम नहि बढ़ि जाय। तेकर कारण ई, तेकर कारण ई जे अधिकांश लोक छथि कुशवाहा, यैह थिक हमर विचित्र गाम फुलकाहा, यैह थिक हमर विचित्र गाम फुलकाहा। कुशवाहाक बीच भेटत नहि किछु मेल मिलाप। कुशवाहाक बीच भेटत नहि किछु मेल मिलाप। एक दोसर के बारे सोचैत रहैये अक्सर पाप। आन जाइत सबसँ अक्सर ओ डरैत रहैये। आन जाइत सबसँ अक्सर ओ डरैत रहैये। स्वजातिक बीचमे स्वजातिक बीचमे सदिखन ओ लड़ैत रहैये। जातीय खासियत ई जातीय खासियत ई जाइतक विपक्षी मरमियाहा, या थिक हमर विचित्र गाम फुलकाहा, या थिक हमर विचित्र गाम फुलकाहा। राजनीति कर्मीक ध्यान रहैत ये एकहि दिस, राजनीति कर्मी के ध्यान रहैत ये एकहि दिस, निर्धन के छोड़ि खास तरह के जाति विशेषे दिस। हर सहूलियत होइत नहि छै विभेद रहित, हर सहूलियत होइत नहि छै विभेद रहित। तथ्य बात जँ बाजी, तथ्य बात जँ बाजी, लागि सकैत अछि ओ तीत। सुविधा पाबऽमे, सुविधा पाबऽमे छाँटल जाइतिये वस्तुतः गैरबाहा, या थिक हमर विचित्र गाम फुलकाहा, या थिक हमर विचित्र गाम फुलकाहा। जे केओ छथि ये नेता, जे केओ छथि ये नेता, तिनकोमे किछु अवगुण, जे केओ छथि ये नेता, तिनकोमे किछु अवगुण, माथमे सवार ये, माथमे सवार ये, सिर्फ ढौआ कमेबाक धुन। तन मनमे ढौआ, ढौआ चहुदिस अगल बगल, तन मनमे ढौआ, ढौआ चहुदिस अगल बगल, ढौआ कमाबला हर पल रहैत ये वो पहक बेकल। बोल सन बोल जेना, बोल सन बोल जेना, ढोल कोनो पूरा फुटलाहा, या थिक हमर विचित्र गाम फुलकाहा, या थिक हमर विचित्र गाम फुलकाहा। आब अंतिम भाग। ऊप सँ चूप भला, ऊप सँ चूप भला, त्याँ रहै छी सदिखन मौन। ऊप सँ चूप भला, त्याँ रहै छी सदिखन मौन। झूठक बोलबाला, झूठक बोलबाला, असलियत रहैत ये गौन। बाहरे जमाना तो ढौआ के पहचानै छै, बाहरे जमाना तो ढौआ के पहचानै छै। दानव के तो सदा, दानव के तो सदा परम पिता जकाँ मानै छै। तो करै छै अनहेर, तो करै छै अनहेर, सहिते रहैत छौ अबलाहा, या थिक हमर विचित्र गाम फुलकाहा, या थिक हमर विचित्र गाम फुलकाहा। एहिठाम भेटत अक्सर लोक बिकठाहा, एहिठाम भेटत अक्सर लोक बिकठाहा, या थिक हमर विचित्र गाम फुलकाहा। बेस तऽ धन्यवाद।